सब गोटाके नमस्कार, गोर लगै छी। जय मिथिला, जय बिहार। जेनाकि सुबहके इलेक्शन कैंपेनके संगे संगे हमरा सबके जे एगो रहैए, एगो शिक्षा विभाग, आंगनबाड़ी या मिडिल स्कूल या हाई स्कूल। तऽ हमरा सबके लोकेशन यऽ अखन राजकीय माध्यमिक विद्यालय कंजर टोल सप्ता, एहि ओहिठमा आंगनबाड़ी छथिन और सेविका सहायिका ग्राउंड लेवल पर उपस्थित रहथिन। किछु बच्चा छै तऽ आउ जनै छी कि हिनकर बुनियादी समस्या की छै। आखिर हिनका मिडिल स्कूलमे जेनाकि हर जगह हमसब बतबै छी, रहिकाके हो या बेनीपट्टी हो या मोहपतिया हो या फिर हर जगह हो, तऽ आंगनबाड़ीके जे बुनियादी सुविधा छै ओहिसँ वंचित कयल जाइ छै। आखिर बहुत सारा आंगनबाड़ी हमसब झंझारपुर लोकसभाके अन्दरमे देखलियै जे अहाँके एसोसिएशनमे बिताबऽ पड़ै छै, वार्डमे जगह नहि के बदलामे मन्दिरमे अपन आंगनबाड़ी सेंटर करऽ पड़ै छै। तऽ हिनको संगे इएह समस्या छै। आओर जनै छी, हिनकर परिचय लै छी, हिनकर कोड नंबर आ कते दिनसँ आंगनबाड़ी छथिन और सेविका सहायिका से इंट्रोडक्शन लै छी। की नाम छै मैडम अहाँके? कते दिनसँ अहाँके कोड नंबर कहियौ? के नाम छै? अहाँके समस्या जे हमसब आंगनबाड़ीके लै छियै हर सप्ताहमे एगो दूगो वीडियो, तऽ अहाँके केन्द्रके की समस्या छै? लोकेशनमे मतलब अहाँके अपन जगह नहि छै ने, वएह कहियौ ने। हाँ, अपन जगह नहि छै, हम बरंडा पर किने छी। बरंडा पर मतलब स्कूल के बरंडा पर? स्कूल के बरंडा पर से हाँ। अस्थायी देने छै और बाकी सब चीज के दिक्कत। तऽ ओहिसँ तऽ अहाँके डिस्टर्बेंस भेल ने, कियाकि स्कूल के टाइमिंग अलग छै, अहाँके बच्चाके छोट बच्चा रहै छै, तऽ बहुत सारा समस्या होइत हैत अहाँके स्कूल सेंटर चलबैके लेल। तऽ अहाँ विभागके लिख के, सी डी पी ओ वगैरहके लिख के देलियै की? की सरकार की मतलब विभाग अहाँके की कहैया? राखै छियै, भऽ जेतै, एहिमे लगल छै प्रयासमे। आ कते दिनसँ अहाँ आंगनबाड़ी छियै? लगभग 17-18 साल। 17 मतलब 2007 के आसपास जे बहाली भेल छै, 2005 के बहाली छियै। नाम कहि दियौ अपन। संगीता देवी। संगीता तऽ सेविका पद पर छथिन, 2005 के हिनकर बहाली छै। आओर जनै छी किछु बच्चा सब नाम लिख, बौआ की नाम छियौ? नाम बोलो, नाम बोलो बाबू। नाम बताओ। सोनम। पल्लवी। पल्लवी। चलो बोलो बाबू। नाम अपना। हैं? अच्छा इसका पूछिए। पूछिए नाम, खड़ा होकर के बोलो। हाँ, खड़ा होकर के बोलो। नाम। नाम। प्रेम। चलो, अच्छा, खड़ा ठीक, होकर तुम के खड़ा हो बोलो। बेटा। नाम बोलो अपना। आलिया। चलो तुम बोलो बाबू अपना नाम। चलो बोलो नाम। खड़ा होकर के बोलो। श्रुति बहुत अच्छा नाम। चलो बाबू बोलो अपना नाम। चलो बोलो नाम। सिमरन। तऽ कहबे केलहुँ, हमसब इंट्रोडक्शन लेलहुँ सेविकासँ और सहायिका। सहायिका अपन खाना बनबै छथिन, तऽ हुनको लए लै छी और बच्चा सबके चलू। कहबे केलहुँ बुनियादी समस्या छै, भले सी डी पी ओ आखिर डी पी ओ साहब कतऽ छथिन, आखिर जेना हिनकर से सर्कुलर रहै छै अहाँके 40 गो बच्चाके अप्रोक्सीमेटली 20 गो बच्चा या छोट बच्चा 0 से 6 सालके होइ छै। तऽ ई जे हमरा जे बगलमे देख सकै छियै पूरा अहाँके लगभग ओहि बगल पोखरि छै और ओहि बगल जे छै से अहाँके ग्राउंड, खाली ग्राउंड छै। और अहाँके सबसँ बड़ा बुनियादी एहि आंगनबाड़ी सेंटरके बुनियादी समस्या ई छै कि अहाँके अपन मकान नहि छै। अपन मकानके द्वारा जे छै से हिनका जे छै से अहाँके स्कूलके परिसरमे, स्कूलके बरंडा पर अहाँके निकलऽ पड़ै छै। तऽ तमाम हमर जिला प्रशासन मधुबनी और तमाम सी डी पी ओ मधुबनी से हमरा सबके सवाल यऽ कि आखिर अहाँके यदि अहाँके एतबी एबिलिटी यऽ, 4-5 किलोमीटरके रेडियसमे आंगनबाड़ी सेंटर अबै छै, तऽ किया नहि हिनका वार्डमे, हिनका अथीमे जे छै से हिनकर कमसँ कम जगह सुनिश्चित कयल जाय कि ताकि हिनकर बुनियादी समस्याके दूर कयल जाय। ठीक छै, फेर हमसब सहायिका से अबै छथिन, सहायिका से हमसब बात करै छियै, बुनियादी समस्या लै छी कि हुनकर की काज छै, हिनकर जे काज छै बच्चाके पढ़ेनाइ। सहायिका की नाम यऽ अहाँके? कते दिनसँ सहायिका छियै? जब से नौकरी शुरू हुआ। जब से नौकरी शुरू हेतै यहाँ से। ई अहाँके स्कूलमे अहाँ चलबै छियै, एक बगल पढ़ाइ होइ छै, एक बगल अहाँ खेनाइ बनबै छियै, तऽ अहाँके किया मतलब केना काज कए पबै बहुत छियै? दिक्कत। बहुत दिक्कत छै। बहुत दिक्कत। ठीक। इतना दिक्कत, बच्चा को दिक्कत, बच्चा को बैठने में दिक्कत, ठंडी में दिक्कत, गर्मी में दिक्कत, और धूप होता है तो धूप में बैठना पड़ता है। ठीक। और ठंडी हो रहता है तो फिर बिहार बतास हवा में बच्चा को दलाने में लेके बैठते हैं, कभी उधर चले जाते हैं, कभी उधर हाँ, भेज सही, देते हम हैं, कहि देलियै कभी अहाँसँ। उधर भेज देते हैं। ठीक छै, धन्यवाद। तऽ वएह कहबे केलहुँ जे बुनियादी समस्या वएह छै अहाँके हम लोग अखन का आंगनबाड़ी कभी नहीं बनेगा। हाँ, आंगनबाड़ी के लेल यदि अहाँ एते कहै छियै, आंगनबाड़ी हड़तालो पर किछु गेल रहै, पिछला दिनक किछु रसोइया हड़ताल पर गेल रहै, अखन अहाँके मीटर रीडर हड़ताल पर छलै। तऽ कहैके मतलब समस्या ई छै सरकारके अखन लोकसभा इलेक्शन छै, बहुत सारा सांसद छै, बहुत सारा एहिमे अखन चुनावी माहौल छै, लेकिन चुनावी माहौलके हमर सबके ई एपिसोड समाप्त नहि हैत। जेनाकि हर सप्ताह हमसब 2 गो आंगनबाड़ी, 2 गो मिडिल स्कूल लै छी आ बुनियादी समस्याके उठबै छी। आखिर ओ पंचायत, ओ सेवक, ओ ग्रामीण या ओ जिला परिषद, भले ओ अहाँके सी डी पी ओ किया नहि एहि आंगनबाड़ीके अपन बिल्डिंग मुहैया करै छथिन, अपन जमीन मुहैया करै छथिन कि ताकि हिनकर बच्चा सुरक्षित रहै। काल्हिके डेटमे बच्चा यदि पानिमे खसै छै या देखरेखमे कोनो दिक्कत होइ छै तऽ दोनों गार्जियन तरफ पोखरा, इधर भी पोखरा, उधर भी पोखरा। हाँ हाँ हाँ, कहि देलियै। हाँ, तऽ वएह छै से आखिर संगीन मामला छै। एहि पर हम जिला प्रशासन प्लस CDPO Madhubani के हैशटैग करै छियै और तहे दिल से हुनका से कहै छियै कि ई आंगनबाड़ी के कम से कम अपन 10 बाय 10 के एगो रूम के दियौ, जमीन मुहैया करियौ, कम से कम भाड़े के मकान में हिनका अधिकार दियौ जे मिडिल स्कूल। बहुत दिनों के बाद हमरा सबके एहन स्कूल भेटल हँ जे स्कूल संगे अहाँके आंगनबाड़ी भेटल हँ कंबाइंड ज्वाइंट में। तऽ तमाम सरकार शासन प्रशासन से हमरा सबके इएह सवाल रहल जे आखिर ई आंगनबाड़ी के अपन ई आंगनबाड़ी के अपन मुहिम के लेल अपन जगह देल जाय, ताकि हिनकर जे 40 गो 20 गो जे बच्चा के क्राइटेरिया रहै छै, हिनकर जे अहाँके बुधवार शुक्रवार टीकाकरण वगैरह के जे कहानी रहै छै, से हिनकर समस्या के निदान। जय मिथिला, जय समाज। हमर नाम मनीष साहब, मिथिला समाचार। धन्यवाद सब गोटा के। ई लोकेशन है मधुबनी जिला के कंचर टोला सप्ताह के लोकेशन है। धन्यवाद। कहिए सर।